लिपस्टिक कते नीक लगैए। लिपस्टिक आनि देने छथिन 100 वाला। कनिया, ए छोटकी कनिया। कथी खाइ छथिन? देखऽ ने कथी लेलियै तोरा ला। कथी ललखिन ग? वाह, वाह। तरबूज। आइ तरबूज नेने एलियै ग। पकल छै ने? घरे में खैया वाला कि नहि? घरे में खे, बाहर नहीं निकलब आइ। ओ सब देखतै तऽ जलन हेतै ओकरा सबके। हँ। हमरा दुनू आदमी खेबै ने बड़ मन लगतै। चल ने। भागू। आउ रहू। कनिया आरो कोही के ना खाइ जते देखै छै दौड़ायल जाइ छै, कते पातर भऽ गेलै ग। हँ। हॉर्लिक्स आनि देलक की? हॉर्लिक्स दूध में भरि के। एगो चम्पलो परस आनि दियौ। हाँ। ये ये भैया कतऽ यौ भैया? भैया? की भेलै? हमर घरवाला की देवर हमर? नहीं, छोटका भैया, छोटका भैया। ए मंगला, ओ तऽ ओ बथानी पर हेतै। जुलुम भऽ गेलै, जुलुम भऽ गेलै। ए, की भेलै? ये घर में कथी के? बुढ़वा सने। ससुर। हाँ। सुनू ने हे, ककरो नहि कहबै। हम तऽ इएह सब दिन देखैत देखैत हमर आँख पथरा गेल। भैया की कहू? भैया कतऽ यौ, कतऽ आँ? यौ? जेहने ओ मौगी आ तेहने बुढ़ावा, कोढ़ी नहि फूट जाइ छै दुनू के। की कहू हम? हे सुन ने, गाँव मोहल्ला मे नहि कहबै ककरो। कतऽ यऽ कहू? बहुते दिन से ई खेला बौआ हम देखै छी, लेकिन ककरो नहि कहै छियै। यहाँ तक कि घरवाला हमर फोन करैया, अहाँके बड़का भैया बाहर से, तकरो नहि कहै छियै हम, बुझली? ठीक छै। ओ कतऽ यऽ सच कहू ने। भऽ जेतै, हम झूठ भऽ जाय। नहि, हमरा कहऽ पड़तै, कहू ने। ककरा कहऽ जाइ छियै? छोटका भैया के कतऽ यौ? देखियौ तऽ कहऽ जाइ छियै, मारत ने। नहि, कहू ने कतऽ यऽ, कहू ने। बथानी पर देखियौ, मौगी आ जे बाप के घर एक दिन भरबे करै छै। तोरा बेरी बेरी हम समझैयौ, एहन नहि कर, एहन नहि कर। बाप दखिल ससुर होइ छै आ तकरा समय तू रंगरलिया मनबै छै। देखी, बाप भंडा फूट रहल छौ। आब जतऽ ततऽ उछाल टिकी वाला बजतै। जाइ दियौ, हमरा कोन। भैया हो, भैया ओ हो, भैया हो। की भेलै रे? जुलुम भऽ गेल हो। के मरि गेलै? जुलुम भऽ गेल, मरि नहि गेलै हो, जुलुम भऽ गेल हो। अरे की भेलै, बाज ना। हो, तोहर बहू ऊँच कि तोहर बाप को बहू ऊँच, से कह न हमरा। पागल भऽ गेलै हन? आँय, हमर बहू है तऽ हमरे बहू ना रहतै, हमर बाप के बहू किया रहतै रे? ओ देखलियै तऽ कहै छ नीक बात। अगर ई बात झूठ होतै तब तोरा की करबौ? तू तू हमरा जे कहबो से मानि देबो। सार सोच ले, ठोट पकड़ के तोड़ देबो। ठीक छै। एहि दुआरे कि हमर बहू ओहन हइए नहि, हमरा बहू पर पूरा विश्वास है। हाँ, से जाके देखेगा। ठीक है, तू कहै छ तऽ हम जाइ छियै देखे, देखे दिअ तकर बाद। आमलेटो नेने आबऽ की? ठीक है। हॉर्लिक्स वाला दूध। जी, अच्छा। हॉर्लिक्स नेने आबऽ की? आ चमलो परस ना? हाँ, सब कुछ, सब कुछ देबै। ठीक। ई जे जवान रहथिन तऽ कते सुन्दर लगै छथिन। बाप अखनी रे, सोना। चाइन और उड़ि गेल छनि तऽ बहुते चिकन लगै छथिन, मोछ पैक गेल छनि तऽ बहुते चिकन लगै छथिन। बाप आ जवान जे रहितथिन तऽ ओहो कारी, ओहो ने केश, कते स्मार्ट लगै छथिन। बड नीक लगै छलै, हीरो लगै छलै गे। पहिले कते नीक लगै छलै। आ पहिले जे हम हिनका देखतियै तऽ नहि, आइ देखी तब ई केशो पाकि गेलै, मोछो पाकि गेलै, सब चीज हिनका पाकि गेलै। नहि आ कोई जवान बात नहीं, अगर हमर अंदर से अभी जवान। अच्छा अच्छा अच्छा, बढ़िया खेला चल रहा है यहाँ पर। गेम हो गया। तोरा हम कथी में कमी दै छी? तोरा कथी में कमी करै छौ, पहले बता ता इधर। सुन, बाबू के छलै ने केश पाकल, से उखाड़ै छलियै। केश पाकल? आइ तक तू हमर केश में तेल नहीं देला टीक में, आ तू बाबू के केश उखाड़ै छौ। बाबू वाला हॉर्लिक्स बड़ नीक लगै हौ। हैं, तोरा तऽ बाद में देखबो, पहले बुढ़वा के देखी। कतऽ गेल बाबू? कुछो नहि केलकै। देखियो, बुढ़वा एता है सुतल। कथी होय हौ? जार बुखार हो ने। अच्छा, तोरा बोखार लगल है? नहि मारियौ ने बाबू के। हमरा विश्वास छै। तरबूजा छोड़, तरबूजा छोड़, निकल बाहर, निकल तू की। तोरा दुनू में चल रहा की मन, बता। अरे कनिया कने मारे। बता, की चल रहा मन में, की चल रहा दुनू के मन में? जब एतने पसंद छले तो तू हमरा कहता। क्या तोरा झगड़ा पूर्वे से भऽ गेल? सेनुरा दितियौ। की भेलै? की भेलै? कुछो ने, केस उखाड़े छलै कन्या, कहले देख तऽ केस पाइ गेल है, एना के उखाड़े छलै कि नहि? की भेल बौआ? की भेल? उ छोरा गेल हमरा कोई, हम तऽ कहियो विश्वास नहि करै छली कि हमर बाप हमरा बहू से फसल होत, लेकिन दुनू के देखली हम अपना आँखि से, सिटर फिटर करत रहे। कुछो नहि, केस वाला के उखाड़ै। उखाड़े छलियै। केस उखाड़े कोन बोला? बहुते दिन से डरामा हम देखै छलियै लेकिन डरे नहीं कहै छलियै। नहीं ये हां हम अहाँ के भाइयों के कहली कि एना एना बात छै, हमरा दू तमेचा मारला नहीं कि तू चुपचाप रह ना त लोग कतौ उदबा उठाबै छै। तू तो बहुते दिन से देखलियै त एको बेर अहाँ कहली हमरा? हां या माइक वाले में कहै छली छली कर बात के झापने छली ना। हम ककरो कहितो नहीं छलियै लेकिन मन में ई बात रखने छलियै, नहीं कहै छलियै कि अहाँ कहबै हमरा घर वाली के उदबास करैया, कहै छी जे अपवा उठाबै बदनाम करिए, ताहि दुआरे नहीं कहै छलियै। एते दिन से चलै छलै एकर सबके प्यार मोहब्बत हमरा कानो कानो तक भड़क अरे नहीं गेलै। ओतने ना अहाँ के घर वाली के जीव एते बर के कुत्ता जकाँ लमरल या जै बुढ़बा से ना तरलका माछ मंगबै छल, झोरलका माउस मंगबै छल आ सट सट चाटै छल। अहाँ तऽ आनि के दै नहि छियै तऽ अहाँ पर रहत केना? तऽ बुढ़बे की करै छलै ओहिमे झोर लगा लगा के आ खूब बढ़िया से रंगरलिया मनबै छलैया। बाप रे झूठे कहैया ई। हाँ। तोरा मांस मछली के अथी छलै। अच्छा भेलै ना, भेलै ना, झूठे कहैया। देखिए आब हम एक बेर बदला तऽ मुंह हम फोड़ि देबौ। एहि दुआरे नहीं कहै छलियै बौआ। तोरा अगर मन में पहिले जकाँ बुढ़बा जेहन छै छै तेहन होइ छै सार बुढ़बा। आइये अभी से तू अहाँ के कहिनो लाज नहीं भेल? हमर बाप मदारी जेहन से हमरा कह देलकै 1.5 फीट के मनसा से बियाह तऽ हम दिन नहीं कटले छी, एकरे से 3 गो 4 गो धिया पुता हमरा भेल छी ना। अहाँ के तऽ एते निमन गोर चिटान ले लोग कह देले है, भगवान देने छ तऽ अहाँ के घर वाला आए बाप मतारी नीक घर वाला कह देलक, कोठा वाला घर हिपी वाला बर कह देलक। तब किया देखियो देखियो एहि दुआरे नहीं आबै छी। हमरा कोन जरूरी है? हमरा कोन जरूरी है? चलू चलू कान हाथ तोड़ देबो सीधे। सार बुढ़बा भगला कता कान खोल के सुन ले। छोड़ दिया। बोल तोरा बुढ़वे पसंद हो? नहीं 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 अगर बुढ़वा पसंद हो तो को हम ओकरे से तोरा बियाह करा गोर लगै देबो। छै। हमरा में की खराबी है बोल? हैं की खराबी? कतौ से हम खराब लगै छी? आ ने कुछ आनि के दै छी हमरा, ने कमाइ छी ने खटाइ छी, भरि दिन जुआ खेलैत रहै छी। हमर जुआ साल हौसली छल के से बेच लेली ग। हमरा अंडा खाय के मन करे है, माछ खाय के मन करे है, मांस खाय के कुछ हमरा आनि के दै छी, गीत तरसा दै छी। ने कतौ घुमबै ला जाइ छी आ बुढ़बा बेचारा दू ढोबा कमाइया ईटा पत्थर पाथि के, से हमरा मन शक भरैया कि ने, तऽ तकरे पर हम रहू कि ने। तऽ ठीक है तोरा बुढ़वे से बियाह करा दै छौ, हम अपन दोसर बियाह कर, तू बुढ़वा लऽ के ऐश कर, हमहूँ दोसर बियाह कऽ लै छी। से रह थोड़ी हेतै। इहे बात रहलै तऽ इहे रह। निकल तू हमरा घर से जो। नहीं। बाप माय के तू फोन करिहे कही हम ससुरे लऽ के रहब जो। आइ दिन तोरा घर में कोनो जगह नहीं हो, कोनो जगह निकल। आइ दिन से नहीं करबै। फेर कर निकल निकल गलती भऽ गेल, गलती भऽ गेल। निकल निकल आइ दिन से नहीं करबै ना, सुनू ना। कान पकड़ कान पकड़, उठ बैठ उठ बैठ सॉरी उठ बैठ कर। अंग्रेजी बोले है सॉरी सॉरी। चल ना चल चल। झगड़ा झांटी के लिए हम बाहर में घर बनेली दूरा पर जे सही ढंग से इज्जत से रहब। ई त बाहर में त रह के त और जना बुझा उधाम भऽ चल।